एक बेर फिर से स्वागत है हमरा चैनल पर। आ अहाँ सब जानते छी कि हम मिथिलांचल के विशेष जानकारी एवं शुभ समाचार लग अपने सबके बीच अबै छी। आ अहाँ सब जँ नया छी तऽ हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ दिअ। आइ दूटा समाचार अहाँ सबके बीच हम राखऽ जा रहल छी, एकटा पूजा स्पेशल ट्रेन के आ दोसर जे झंझारपुर के बारे में सेहो। तो चलू शुरू करै छी जानकारी के तरफ। तो हम अहाँके बता दी कि जे दुर्गा पूजा तऽ बीते रहल, दुर्गा पूजा दिवाली छठ के अवसर पर पूजा एक्सप्रेस स्पेशल ट्रेन जे देल गेल है ओहिके बारे में। तो हम बता दी कि जे दिल्ली से आबऽ वाला यात्री के लेल जे दिवाली छठ के अवसर में आबऽ चाहिए ओकरा लेल ट्रेन देल गेल है। पुरानी दिल्ली से हफ्ता में 2 दिन सोमवार तथा गुरुवार के सुबह 11 बजे में ट्रेन खुलत आ वो अगला दिन सुबह 8:30 बजे तक एठाम चलत। ई जहाँ के 7 अक्टूबर से 4 नवंबर तक ई सिलसिला चलत रहत पुरानी दिल्ली के बात। आ नई दिल्ली से मात्र 3 दिन 22, 26 या 30 अक्टूबर के रात 12 बजे ई ट्रेन नई दिल्ली से 12:20 में खुलत आ अगला दिन 11:45 बजे दरभंगा पहुँच जात। पुनः ओ जे दरभंगा से सेहो ओहिके अगला दिन अयला के कुछ घंटा के बाद दिल्ली के लिए प्रस्थान कऽ जायत। हमरा आब विशेष तऽ आबऽ के बाद पर सोचैके छल तेँ हम जानकारी रिटर्न के नहि दऽ रहल छी। ताहि प्रकार से पूजा स्पेशल ट्रेन है। ओना आन ठाम साल बता दी कि जयनगर से सेहो पूजा स्पेशल ट्रेन देल जाइ छल, लेकिन एहि बेर जयनगर से ट्रेन नहीं देल गेल है। अखन तक जानकारी नहीं है जे पूजा स्पेशल ट्रेन जयनगर से देल जायत। आगा समाचार हम झंझारपुर के बारे में करब। दरभंगा से झंझारपुर तक जे बड़ी लाइन प्रारंभ होयवला छल 2 अक्टूबर के से नहीं प्रारंभ भऽ सकल बाढ़ि के कारण या और आन कारण से काम नहीं पूरा हो भेला के कारण से। तो हम बता दी कि दिसंबर तक से पूरा उम्मीद है कि लाइन चालू भऽ जायत। ओना मंडल मिश्र हॉल्ट तक ट्रेन परिचालन है, अहाँ सब जनिते छी। तऽ झंझारपुर तक जे है से ई ट्रेन परिचालन दिसंबर तक पूरा उम्मीद है। जे क्षति भेल छलैए बाढ़ि से ओकरा दुरुस्त कयल जाइए आ पत्थर सेहो गिरायल जाइए, पत्थर के सरियाबऽ मशीन सेहो चलि एलैए या प्लेटफार्म पर जे काम कम बेस रहि गेल है ओकरो पूरा कयल जा रहल है बड़ी तेजी में। हाँ, पूरा उम्मीद है कि जे दिसंबर तक जे रफ्तार से जे काम चलि रहल है तो दिसंबर तक पूरा उम्मीद। ओना पूरा ध्यान से कर्मचारी एहि पर लागल है, काम बड़ी तेजी से भऽ रहल है, पत्थर गिर रहल है, जे जतऽ ट्रैक सरियाबऽ के काम है सेहो सब चलि रहल है। तो बहुत जल्दी यानी दिसंबर से पूरा उम्मीद है कि झंझारपुर के यात्री के अब इंतजार नहीं करऽ पड़त। आ और आगा जे है से ट्रैक के असम तक जोड़ल जेतै, जेनाकि अपना सब ज्ञाते, लेकिन अखन तत्काल ओ आगा साल एहि पर काम हैत, लेकिन दिसंबर तक पूरा उम्मीद है कि झंझारपुर तक ई रेल बड़ी लाइन प्रारंभ भऽ जायत। तऽ एहि प्रकार के जे विशेष कोनो जानकारी हमरा रहैए तऽ हम लऽ कऽ अपने सबके बीच शुभ समाचार मिथिलाके जानकारी लऽ कऽ अबै छी। अखन के लेल एतबे। जय मिथिला, जय मैथिली।